बीच में आके इंटरफेयर कऽ के आर गड़बड़ कऽ देलक। हम कोनो गड़बड़ हम मना लीतियै एकरा, लेकिन तू एकरा? बीच में मन चढ़ा देलक तू। रे अगर ई चलबी तू हम कि नहि नहीं? जा ए, सकै छी। नहीं जेबी? हाथ नहीं नहीं जेबी? देखा दे छै, करैत रह अपन फैसला समाज में। साँझे में हम देखाबे छियै। पूरा टोली आनि के चिथरम चिथरा कऽ देबो। बाप रे बा, हमर घर वाला जे जानि जेतै जेकरा से हम भेटै छियै, कोनो कहि देतै तऽ जुलुम भऽ जेतै। कथी भनर भनर? आ फोन किया नहि उठाबै छी हमर? हैं, हरदम फोन करै छियै तऽ व्यस्ते बतबै या काटि दै छी, ई कोन नियम हो? व्यस्त तऽ ओ माय बहिन फोन करै छै तऽ बतियाइत रहै छियै। नहि तऽ तोरा माय बहिनके चक्कर हमरा माय बहिन होतै ने? देखियौ, से कहाँ कहै छी अहाँके। मनमे की हो? हैं? मोनमे किछु नहि छै, कनि परेशान छियै। परेशान गे हम छियौ साथ तऽ परेशान किया होइ छै? हैं, हमरा तऽ लगे तू दिल से प्यारे नहि करै छी। एहन बात नहि छै। एहन बात नहि छै? कोन बात एहन? एहन कोन बात तोरा निकललो हन? सुनू, हम अहाँके कहै छी, ठण्डा दिमागसँ कहि सोचियौ। अहूँके गाँव समाज यऽ, हमरो गाँव समाज छै। की आब हमरा टोलमे ने गुल गुल होइत रहै छै। हमरा देखै छै ने तऽ किछु किछु बजैत रहै छै लोक। हमरा बुझाइए अहाँके दोस्त महिम जे यऽ, जे जनैए हमरा अहाँके बारेमे, किछु किछु कहि तऽ देलकै बस ककरो। एतबे मे हवा निकलि गेलो? मतलब डरि गेली? डरि नहि गेलियै, तऽ हम सोचलियै कि जे मिलना जुलना हमसब मतलब बन्द कऽ दैतियै। हमरा पता है, तोरा दिनो दिनो ने देखै छियै, तोरा एक्टिविटी चेंज भेल जाइ हौ। देखियौ, एके दू महीना मे बहुत बदलि गेली हन तू। एहिमे एक्टिविटी के की बात? पहिले एना तऽ बात नहि करै छली। देखियौ, आँय? आदमी के ना हालात के हिसाब से चलऽ पड़ै छै। की हालात के हिसाब से? प्यार में कोई हालात नहीं होइ है। हाँ, आ जब दिल से चाहै छी तऽ सिर्फ चाहै छी तऽ एतबे पर रह। आ ई लोग की कहते, समाज की कहते, धर्म की कहते, ई कुछ नहीं कहै है। देखऽ पड़ै छै, रहऽ के तऽ समाजे के बीच में छी ने। हम समाज के बीच से बाहर छियै? हम कहाँ कहली? तऽ पहिने कहली कि अहूँके तऽ गाँव फेर? समाज ये। एहन जुबान पर नहीं लिहा दिन से। देखू, अहूँ हमरा दिलसँ चाहै छी, ठण्डा दिमागसँ सोचियौ ने। अहूँ हमरा दिलसँ चाहै छी, हमहूँ अहाँके चाहै छी। कतहु रहिके हम एहि प्यारके जिन्दा राखि सकै छी। कोइ जरूरी छै कि एक ठीक साथे छै। भऽ जेबै तऽ? कतहु रहि के प्यार जिंदा रखि सकै छियै। कियाकि इहो बात है कि कतहु रहि के जीवित रहि सकै छियै। अगर तू हमरा धोखा देबी ने तऽ हम जीते जी मरि जेबै, लेकिन हमरा ख्याल से तोरा कोई फर्क पड़े वाला नहीं हो। धोखा दे के विचार है? धोखा एकरा तऽ नहि धोखे कहि वाला सकै है। छी। हमरा तोरा मुंह से ओहने बदबू निकलि रहल हो धोखा वाला, बुझली कि नहीं? आब हमरा घरवला के कोनो जे कहि देतै, हम चाहै छी कि टोल पड़ोसके लोक कहै छी ताहिसँ पहिने कि हमर घरवला जाने, ताहिसँ पहिने कि मतलब कि रास्ता हम क्लियर कऽ दी, ताकि हमरा घरवलाके कोनो कहबो करतै तऽ ओ भरोसा नहि करतै। हाँ, ई ठीक बात हो, क्लियरे कऽ लै छी। शादी कऽ ले हमरा जोरे, दुनिया के कोई ताकत नहीं कुछ कऽ सके है, आ अल्लाह हमरा पर मेहरबान है। शादी दुनिया के केना कोई कऽ ली? ताकत नहीं कुछ करते, बुझली ना? शादी केना कऽ ली हम अहाँ से? जा। हम पहिने से शादीशुदा छी, हमर घरवाला छी। ई तऽ पहिले सोचबाक चाही। हैं, जब हम तू प्यार के लिए तऽ ओहिमे शादी तऽ बीचमे नहि आयल छलै कि हम शादीशुदा छी, एना नहि ओना नहि करू। कहियो कहली छली बात? अहाँ समझऽ के कोशिश किया नहि करै छी? हम पूरा हमर समझै छी, तू मजबूरी- समझे के कोशिश नहि करै छी। हमर मजबूरी बुझि। और एक बात कहि दै छियौ, हमरा जे गद्दारी करे के कोशिश करबी ना तऽ जिंदा जला देबू, बुझली कि नहि? आ तोरे नहि, पूरा खानदानो के मिटाबे के क्षमता हमरा है। हमरा जब प्यार के लिए तऽ प्यार निभावे के कोशिश कर, आ कोशिश की, साथ जिए मरे के वादा करे पड़तू। आइ अब वादा करे पड़तू। आ ये प्यार करे वाला तऽ याद के सहारे भी जी सकै छी, जे सच्चा प्यार करै छै ने। हम याद के सहारे वाला जिए वाला नहीं छियै, साथ रख के जिए वाला छियै। तऽ हम तू शादी बोल, नहि कऽ शादी हमरा से करबी कि नहि नहीं? कऽ सकै छी, कियाकि हमर घर वाला बहुत सीधा सपट्टा छै। हम एक तऽ गद्दारी के लिए ओकरा संगे हमरा अहाँ से प्रेम भऽ गेलै ताहि दुआरे। लेकिन गद्दारी के ओकरो अखन तक नहि छोड़ने तऽ छै। आइ घर वाला याद आबे ओ हो? सीधा सपट्टा छै, ओकरा जे कोनो कहि देतै ने तऽ ओ जहर माउर खा लेतै। दुनिया उसार मरि जाओ, ओहिसे हमरा कोन बहस? ओकरा दुनिया कुछ हो जेतै ओहिसे नहि, हमरा खाली तू चाही। तऽ अहाँके कोनो मतलब नहि है, लेकिन हमर ओ सोहाग छी, हमर घरवाला छी। ज्यादा बहस नहि कर, बुझली कि अहाँ नहि? से हम प्रेम केने छी, लेकिन ओकरा से बियाह केने छियै, नहि तऽ अहाँ से बियाह केना कऽ लियौ हम? तऽ ई पहिले ने सोचती रहे कि हम शादीशुदा छी, तोरा से प्यार नहीं करबो। देखियौ। अच्छा, प्यारे करबो, शादी नहीं करबो, कहि दे ना। हालात आब एहन हम तऽ ई नहि सोचलियै कि तू हमरा धोखा देबे। प्यार एकरा करै छै धोखा नहि, धोखा फेर देख, गलत बात नहीं बात, बुझली कि नहीं? सुनू, धोखा एकरा नहि कहल जाइ छै। धोखा ओकरा कहल जाइ छै जे कहि दै छै कि हम तोरा से प्रेम नहि करै छलियौ, तो हमरा से नहि मिलिए जुलिए। तऽ तोर कहै के तऽ अर्थ इएह कि हम प्यार नहीं करै छियौ? ओ जाइ छियै। देखू, भेंट कऽ लै। ज्यादा बहस कर लेना नहीं कर। हाथ जोड़ै छी, अहाँ चलि जाउ। हाथ जोड़े के में हम जरूरते अहाँसँ नहीं है। बियाह नहि कऽ सकै छी, हम मजबूर छी। बियाह नहीं कर सकै छी, ई पहिले सोचता है, बुझली? काका। जंगल ठीक छी? तू की करै छी एहिठाम? बस ओनाहिते घूमे फिरे आयल छलियै। ओना हम दुनू जे हमेशा मिलैत जुलैत रहै छियै, बुझलियै? मिलैत रहै छियै। बोल, खोलि के बोल, तब आइ बुझबो कि तू हमरा से प्रेम करै छै। ए तोहर घर वाला देखियौ चाचा जी, हम दुनू गोरा हमेशा मिले जुले छियै, सुबह शाम हर चीज करै छियै। कथी? आ हम हर चीज कथी करै छियै? हर चीज जे सोचियौ, शारीरिक संबंध, मतलब जे दुख सुख होइ है, जे ओकरा सुख भेटबाक चाही, सब पूरा करै छियै। बाप रे बा! आइ कनिया। हँ काका। ई सब की कहि रहल छै ई? ठीके कहै छी, हमर मन बहकि गेल रहै। तोहर मन बहकि गेल छलह? मतलब कनिकबो तोरा लाज विचार किछु नहि भेलह? आगा पाछा किछु नहि सोचलह? उधारी पुधारी लैत लैत हैं? काका तू लेन देन में कभी रिश्ता बदलि गेलै, हम जानबे नहि केलियै। अहुना रिश्ता बदलि जाइ छै? तू हिन्दू मुसलमान, आँय, कनिकबो तऽ करऽसँ पहिने किछु सोचलहक नहि? दिमागे में काँच नहि आयल। कुमार रहितै तऽ एगो बात छलै जे मन बहकि गेलै। आँय, बोल, शादी करबी कि नहि? नहि कर। शादी नहि करबी? हे, नहि करबी तू? हे, हे, ई तऽ पहिनेसँ शादीशुदा छै। पहले से शादी शुदा है, ओहिसे हमरा कोई फर्क नहीं पड़े वाला है। हम दिल से प्यार के लिए हन, अगरा शरीर से खाली नहीं के लिए जाई भ गेलै आ छोड़ देलिए, से वाला हम नहीं छियै। हमरा मामला साथ मामला एहिठाम तक पहुँच गेल छौ? पहुँचले छै। बाप रे बाप! चल, साथ जेबी कि नहीं, बोल? ए, हाथ छोड़, हाथ छोड़, हाथ छोड़ रख। घरवला के मालूम छ? नहि मालूम छै। नहि मालूम छ ने? जेना ई सब बकरीके हलाल करै छै ने, हँ, मुँह जतलक, चक्कू लेलक आ सीधे आँ करैत रहै छै, ए, काटि उ दै तऽ छै हमर ने। पेशा छै। ओकरा ई सब पेशा बुझै छै। चलि जाउ अहाँ एतऽ से। एना हम जाय वाला नहि छियै। तहिना तोहर घरवला पहिने तोहर गर्दन कटतह, बुझलक ने? ए, ओकरा से पहिले ओकरा काका, गर्दन हमरा काटि से देबै। जे गलती भेलै से भेलै। आब अखनो कहै छी कि इहो सुधर जाउ, हमहूँ सुधर जाइ छी, एकरो घर परिवार सुख शान्तिमे रहतै, हमरो रहतै, तऽ ई बात मानै लए तैयारे ई नहि। मामला कते दिनसँ चलै छै बुआ? 1.5 साल से। 1.5 साल से? हँ, तऽ पहिने एते मिलै जुलैत नहि छलियै, फोन पर बातचीत होइ छलैए, रॉन्ग नंबरमे फँसि गेल। आ घरवला तऽ बेचारा जे छै से ओ तऽ एते तोहर घरवला जे छै से मासूम छ ने, एते विश्वास तोरा पर करै छ आ तब ई कुकर्मी वाला काज केलक। तू एकरा संगे बियाह करै लए चाहै छी? हँ, हम हम चाहै नहि छी। करबै, हम नहि हम करबै। शादी करै लए चाहै छी। हम अपना घरवला के नहीं धोखा सुन। दे। इधर आ, इधर आ, इधर देख बाबू, तू दोसर धर्मके लोक छी। हँ। ई दोसर धर्मके लोक छी। ई पहिनेसँ शादीशुदा छै। ई तऽ गलती करबे केलकै। हँ, आ एकरा संगे तूहूँ गलती केलही, बुझलही? दुनू गोरा के गलती है। गलती है ना? लेकिन हम गलती एकरा नहीं मानै छियै। तू नहि गलती मानै छी? तू हँ। केना मानबही? तू तऽ एकेटा बुझै छी, हँ, आ कि हम तऽ बड़ बढ़िआँ केलिए। हँ, हम बढ़िआँ मुसलमान करबे भऽ कऽ एगो हिन्दू धर्मके फेर एहिमे लड़कीके मुसलमान आ हिन्दू कोन बात भऽ गेलै? प्यार में ना कोई हिन्दू मुस्लिम नहीं होइ है, कोनो जाति पाति नहीं होइ है, कोई धर्म नहीं होइ है। एगो काम कर, अखन हल्ला गुल्ला केलासँ माहौल हिन्दू मुस्लिमके भऽ जेतौ, बुझलही ने? मार काट शुरू भऽ जेतौ। एहिमे ने तोरे फायदा हेतौ, तोहूँ मारल जेबै, इहो मारल जेतै। एकर घरवलासँ हम बात कऽ कऽ, भेँट कऽ कऽ आ हम तोरा संवाद देबौ, बुझलही? नहीं नहीं, हम उ नहीं। की होते आगे हमरा कोई ठीक है? हम अभी के अभी लऽ जाय लए चाहै नहि छी। नहि, एना तू लऽ जेबही तऽ के तोरा लऽ जाय देतौ? के के लऽ हल्ला करतै? के बीच में आबै सुन वाला है? सुन, आबऽ के लेल नहि कही जे के आबऽ वाला छै। हिन्दू मुस्लिमके राइट मत करा, बुझली ने? कोई कुछ नहीं करते। हमर बात मान, तू जो, हमसब आपस समाजमे बैठ कऽ एहि बातके निर्णय करबो आ ओकरा हाँ हाँ, जे समाज में बैठ के दंगा फसाद करवा देबह, दंगा- हम अलग मारल जेबै, ओ अलग मारल जेतै। हम ओहन नहीं ए, चाहे छी दंगा फसाद नहीं होय। तू तू जबरदस्ती एकरा लऽ जेबही? जबरदस्ती नहीं, प्यार से लऽ जेबै। ई प्यार से जाय लए नहि चाहै छौ। घीच के लऽ जेबै। घीच कऽ लऽ जेबही? ओंघरा के लऽ जबरदस्ती लऽ जेबही? घिसे- जबरदस्ती? हाँ, घिसियाबैत लऽ ए, जेबै। ए, तू जा। प्रेम, तू प्रेम केलही है ने? प्रेम के लिए। प्रेम केलिए तऽ प्रेमसँ समझा रहल छी, प्रेमसँ समझ जो। हँ, हमरा पर भरोसा राख। एकरा तऽ आब घरवला नहि रखतै, एकरा घरवला आब नहि रखतै, ई आब छुआ गेलै। लेकिन हमर छुआ बात गेलै। ई छुआ गेलै, बुझि गेलही ने? ए। जते कहै तू जा, तू बीच में आके इंटरफेयर कऽ के और गड़बड़ कऽ देलक। हम कोनो गड़बड़ हम मना लीतियै एकरा, लेकिन एकरा? तू बीच में मन चढ़ा देलक तू। रे, अगर ई चलबी तू हम कि नहि नहीं? जा ए, सकै छी। नहीं जेबही? हाथ नहि नहीं जेबही? देखा दे छै। करैत रह अपन फैसला समाज में। हाँ। साँझे में हम देखाबे छियै। हाँ। पूरा टोली आनि के हाँ। चिथरम चिथरा कऽ देबौ।